लोन भरने का औकात नहीं है तो लोन इन लोग लेते हैं कैसे? क्यों लेती है लोन? लोन लेने बेर में सर हम एक किस्ता जो है सो नहीं रखेंगे। चार आदमी का सोर्स लगाता है, पैरवी करता है और लोन देने बेर में गाली सुनाता है हमारे सीनियर से। आज तो हम ले करके रहेंगे लोन, देखते हैं कैसे नहीं देते हैं। नहीं ये बुधनी। एकोटा बैंक छोड़लियै? सब बैंक में से अहाँ लोन उठवा देलियै। ए तऽ लोन उठा ली तऽ कते महाराजा लेखा बैठ कऽ खाइ छी। लोक के साँझ जाइ छै विदेश कमाइ, कथी कहै छै, दिल्ली पंजाब कमाइ, आ केहन बहू छी जहाँ के बैठा कऽ खिबै छी। कते दिन तक ठेक के खेबै लोक से कहू तऽ? कते कते लोन उठा लेलियै से बुझल अछि अहाँके? कतऽ से भरबै हम? ने हम परदेश जाइ छियै कमाइ खटाइ ले, ने कोनो काम करै छियै गाम में, कतऽ से भरबै? भरबै ने, जेबै ने कमाइ। अभी पहिले लोन जे उठा लेलियै तऽ अभी दुनू प्राणी मांस भात बढ़िया से खाओ। आ हार जे काल्हि देख कऽ एलियै, चलू ओकर ऑर्डर कऽ दै छियै, बुझलियै? आइ तऽ कहलक ने सोनरबा दऽ देबै 2 दिन बाद। आ 2 दिन के बाद लोन किस्त देबऽ वाला के टाइम आबि गेलै, ओकरा किस्ता नहि देबै? नहि देबै ओकरा किस्ता। देबै चाहे नहि देबै, हम ने समझबै। अहाँ केला डराइ छी? हम ने लोन लेने छियै। तऽ हमरो ने साइन करू ने छै। हाँ तऽ कहि तऽ की भगलै, दऽ देबै ने पैसा। पैसा कोनो पचा कऽ अपना दुनू अत तक भाई कोनो पैसा पचा लेबै, कोनो हमसब भागि जेबै गाँव छोड़ि कऽ? दऽ देबै, अहाँ कैला टेंशन करै छी? अभी छै मर्दाबा की। एकटा बैंक से लेने रहिते तऽ कोनो बात बात, छह छह टा बैंक से पाइ लेने छी अपना और। अच्छा जाय दियौ ने। फेर कोनो लोन उठाबै, फेर जते मांगी तकरा देने जेबै। एना कऽ कऽ लोन उठा कऽ लोन वाला के देबै। की करबै तब? लइए लेने छियै पैसा तऽ की भऽ गेलै? आ कहियो लोन वाला ओते आबि कऽ मारब पीटऽ लगतै, पुलिस थाना करवा देतै, से डर नहि नहीं अहाँके? होइ छै यार। अरे लोन में ओहो नहि होइ छै, ज्यादा से ज्यादा मर्दाबा ओटी लगा देतै तऽ आब हमरा लोन नहि देतै। नहि लोन देतै तऽ कर्जा लेबै, महाजन लेबै। अहाँ नहि कमाइ छी, हमरा मन करे कि हमर घरवाला नहि कमाइ, हमरे साथे रहे, आर ओहे के चलते ना करै छी। अहाँके कतौ कमाइ खटाइ नहि पड़े। हमरा तऽ डरो होइत रहैया घर पर रहैत हरदम। नहि डरा। अरे हम बड होशियार मौगी छी, अहाँ केना डराइ छी? हम छी ने, केना डराइ छी? आब एगो काज करै छी। कहू ने। अहाँ जे हार देखलियै ने, आइ चलै छी एखन, ओकरा ऑर्डरो दऽ देबै आ फेर दोसर बैंक से उठेबै, तुरंत खरीद देब अहाँके। किया नहि, एकदम चारि गो पाँच गो से आर उठा लेबै, एतबे थोड़े की भेल बौआ? भैया। आँ? पैसा छ न घरमा? पैसा? हाँ। की भेलै? करबो? छ कि नहि से कह, हाँ कि नहि कह न। अरे नहि छै, कह ने की दिक्कत? लोन वाला तोरा पर आबि रहल छ। ये माइक लोन वाला छै। हाँ। ये बौआ, ये की करबै? ये सुन नहीं यार, ये हम कतौ जा, आ तो बैठू, आ तो बैठू। बाप रे। कहैत रहै छलियै, अखने हमरा कहल ई बात। ए तो ये माइक लोन वाला है तो बाजब नहीं तो कुछ बात, अहाँ बाजब नहीं। चप्पल रो देखाइ छै, हम घर में भाग जाइ छी। बाप रे। हाँ, बुधनी देवी है, निकलिए, लाइए लाइए लाइए, पैसा लाइए। तीन चार किस्ता हुआ है, आप लोग अभी तक नहीं दिया है लोन। क्या बताएं यार, क्या कहें इन लोगों को? अपना भी गाली खाता है, दूसरे को भी गाली खिलाता है। बुधनी देवी है घर में? अरे आइए ना, कहा नहीं निकलते हैं घर से यार? लाइए ना पैसा, लाइए ना। बुधनी देवी, लाइए। घर खुला हुआ है, अगर कोई बाहर गया होता तो घर खुला रहता। बुधनी देवी, अरे निकालिए ना, लाइए ना पैसा। बड़ी आश्चर्य की बात है यार। बुधनी देवी, इन नौटंकी नहीं चलेगा। पैसा दीजिए, पैसा, लोन भरिए। हे आ या तो ओ बुधनी देवी, पैसा लाइए ना। बाप रे, एकरा तऽ ठीके भूत लागि गेल छै। ओ बुधनी देवी, पैसा दीजिए ना। नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं, नहीं चाहिए हमको। चलि गेल तो ये, चलि गेल हमर दवाई। बाप रे, अहाँ आइडिया लगबै छियै। अंगना में तऽ सब बैंक के लूटि लेबै अपना। देखलियै केना नहि गेल छलै। बाप रे, हमरा तऽ अरे कर्जा बाप रे बाप, हमरा देह पर जे बैठ गेल। हाँ। हमर तऽ दाँत तोड़ि देने रहे। बाप रे। देखलियै केहन आइडिया लगलियै आ भागि गेलै लोन वाला। बाप। इहे कहै छै कि दिमाग लगो तऽ मुर्गंडा देतौ। अच्छा, दोनों प्राणी का नौटंकी था। रामलाल पैसा ले करके जाएगा, किस्ता आपसे लेगा रामलाल तब चलेगा, नौटंकी चलेगा। आप लोग भूत खेलते हैं तो रामलाल पिचास खेलते हैं। अब देख लीजिए पिचास का क्या कमाल होता है। आज जो कोई नहीं करेगा कमाल, वो करेगा रामलाल। देखो हमरा एहने को का सबके भगा। लोन लो, लोन लो, किस्ता लो, 3 किस्ता अभी लो, लोन लो, लोन लो, किस्ता लो। की कमै छै अहाँ का? हमरे टा नटंकी कयल होइ छै। जब ई सारा दुनिया हम जोतै छियै, नौकरी ओहिना नहि दै छै, इंटरव्यू लै छै तब नौकरी दै छै। बहुते नटंकी बाज सबके हम देखने छियै। रहै छलियै दुनू तऽ- प्राणी किलकिला किलकिला हंसै छै। ये अखनी ला किस्ता, नहीं तो अखनी पुलिस बोलाबे, अखनी दूटा के अरेस्ट करा। नहीं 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 करू। अहें कहै छलै लेबे ला तऽ हम लऽ लेलियै लोन। अहाँ किस्ता कहने ला, रहियै। बुधनी देवी किस्ता ला, ई नटंकी नहीं चलत। अहीं कहै छलियै ने बैठ के अथी करू, खाओ, हम लोन आनि उठा उठा दै छी। चलो बुधनी देवी। ये सुनऽ ना। देखियो, जब तक अहाँ लोन नहीं देबै तब तक अहाँ के ऑफिस में राखब। आ ई नटंकी नहीं देखो। और कोई लोन लेना छै ना? अहाँ एना करै छै, भूत खाला छै। लोन हैया, ला, लोन, लोन लोन। ला ना। लोन वाला छियै, चलू। कहै छलियै लोन। लोन से सब सर, हम है। प्यार पड़ै छी सर। कोनो प्यार नहीं, प्यार नहीं पकड़ू ना। नहीं। कथी ले रुको? ए, सब प्राणी मिलकर नटंगबाजिए करे छो। लोन जे लेना छै 3 किस्ता नहीं देना छै। हमरा आरके कतौ छोड़ि दियौ ने, गाछी में केना पैसा कनिया के सर, से छोड़ि नहीं दियौ है। ने, सर, यौ। नहीं, नहीं। आइ छोड़ि दियौ ने सर, अगिला नहीं, नहीं, नहीं। नहीं, से नहीं है। लोन दिया पड़त। बाबू कनिया के लगर चलि गेलै लोन वाला। चना ने हाथ लगा खून के, बुझली ने? आँय, खाइत कला कते नीक लगै छौ? आँय, तऽ तू नहि खाइ छलह? अरे हम खाइ छियै, हम वैष्णो आदमी रही, हमरा लए तरकारी आनि दै छै। आ दुनू प्राणी मौस जरा दारू पियै छलै। हइ छौ ने बढ़िआँ रौ, इज्जत आब बढ़लौ ने? इज्जत बढ़लौ? इज्जत घटबे गेलै कि बढ़लै इज्जत? नहीं, आब इज्जत बढ़लौ, बहुते लगलौ। गाम समाज के लोग आब नीक कहतौ। आँय, अरे हमहूँ छलियै, आँय, देखली कहियो हमरा लोन उठा के खाइत? आँय, आ तोरा आर के लोन उठा के ऐश मौज करतै, माछ खेतै, दारू पीतै, नीक नीक गहना गुड़िया लेतै। आँय, कहले नहि कमा पर जे लोन वाला दै छै आ एकदम तुरंत एक मुश्त दै छै तऽ हाँ। खर्चो करैमे तऽ मोन लगै छलै। एक मुश्त देबो करै छै तऽ एते घिचबो करै छै। एहि दुआरे कहै छै, बुझली, औकात में रहना चाही। जतबे कमाइ छै तऽ ताहिसँ कमे खर्चा करऽ पड़ै छै, बुझली ने? ताहि दुआरे कहै छै, कथी संग गेल संग रो आ इज्जत गेल हमरो। आब जो ने, बहू के तऽ लऽ गेलौ, जो, हम नहि जेबौ, हम नहि पैरवी करबौ। जा ने बाबू, चलो ने। हम नहि 5 टका जेबौ। सर तऽ चलो ने, छोड़ा के लेबै। हमरा नहि छौ ओते शौक। जो, इज्जत तऽ डुबाइए देलही, आब की डुबेबही? जो जो नी, जो। और के कहै छी, समय पर किस्त भरल करियौ, नहि भरबै तऽ हमरे कनिया जकाँ लऽ कऽ चलि जायत।